गई एतया ना। कथी भेल? गोर लगै छियै। सोहागवती पुत्रवती कह। माय गई रह दे ने। कैला गा? गई रह दे ना गाय। गई दैया गे, केना जनमौटी बच्चा जकाँ करी। गई की कहियो? हाँ। ससुरा में झगड़ा कऽ के आयल छियो। हम कहली झगड़ा कर गे, जेहने मुँह ठोर बना कऽ रखबे तेहने स्वागत होतो। बेटी जमाई के सब दिना रखनाइ गलती बा गे। कहियो छह तरुआ हेतै तऽ खुशी खुशी खाय, तऽ कहियो सागे भात देबै तऽ झौसे घर झगड़ा लगायत। नहीं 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 नहीं, लो जाओ। गई माय। हाँ। तब तू अपना जमाई के नहीं चिन्ह लेगा। कथी? गे गे, तू नूनो भात खाए लागी देबही। हाँ। त काकी सबके जे तू कह लागी मास भात खैलिए। तऽ सुन, तू अपना ससुरा लऽ जो आ ओ तऽ कहिए सुखले भात खेतै आ पूरे गौआ के कहतै मौसे भात खेलिए। जो कहने या। गई माय गई रह दे ना गई। गई तो बात कैला ने बुझै छै। गई गोर लगै छी, रह दे ना गई। कतऽ जेबी दुनू प्राणी? सुन, तोरा बीच में मोहरा बनैने हम, बुझले? देखी, जमाई बन कर रहतै तब तब ओकरा नहीं रह देबै, खाना खिया के पठा देबै। हाँ हाँ। रह के है तऽ बेटा बन कर रह, बेटा बन कर रहतै तऽ जिंदगी भरि रखबै। मानता? जिंदगी भरि रखबही। मानबे नहीं करतौ, बेटा बनतै तऽ राखि। गई पूछै छियौ गई, ये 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 माय कथी कहलक? कथी? देख, जमाई बन के रहब तऽ एखन के खा लू पी लू आ चलि जाउ। से बात हमरो कहलकै, गाड़ी बोल। हाँ, रही के हवा तऽ बेटा बन के रहू, जिंदगी भरि राखब। अच्छा। हाँ। बेटा बन के रहा बता जिंदगी भर रखता है। हाँ ये। कि तोरा मतार के दिमाग न हो। ई नहीं रहबै। मम्मी जी, हेलो मॉम। ए, एने छी, बाजू ना। माय। हाँ। अहू ना अदना अदना बात के लागी हम बिल्कुल बिछलिए। कोन बात के लागी? अरे बुझलिए, जमाई बन के रहबे त नहीं रह देबिया, लेकिन बेटा बन के रहबे त जिंदगी भर रखबे। हाँ, तऽ बेटा के के भगा दै? तो एकटा बात कहू त हमरा, बेटा में आ जमाई में कोनो फर्क है? कोनो फर्क नहीं है। ए, जमाइयो तो बेटा जकाँ होई ना। यहाँ कह की चाहे छी? कह के मतलब की भेलै कि आइ दिन से हम अहाँ के बेटा और अहाँ हमर माँ, बस भऽ गेल एतने बात। माय, गोर लगै छी। गई, कते निर्लज के जनमल होइ गई। आब तऽ रह देतै। आब रहू। चल। टेंशन दूर हो गया। चल। माय, हे, कतऽ जाइ छी? घरे। आ, बाद में बेटी से बात करब भरि मन। हे, बड़ी कस के भूख लागल है। हाँ, दुनू प्राणी छले भूखले चलल नहीं है। हाँ, आ हमरा मालूम है जे हम ससुराल आयल छी तऽ अहाँ कते रंग के तरुआ होबे तर ने ठेकान नहीं। पहिले खिया दिया आ ताहिके बाद भरि मन बेटी से बात करब, कोई बात। कथी बजले? खिया। कथी बजले फेन समाज? पहिले खिया दिया। खिया। माय माय, ई कथी? माय, कथी कथी? बाप जिंदगी नहीं छै खाने। रे धकर रे, यहाँ यहाँ धिया पुता के खियाता। कमैबे तब खेनाइ होतै। दोसर के मतार जकाँ नहि छी जे बेटा के बहसा के राखब। काम कर जा। के तोर मदार अपने जमाई के कहना मारी आओगे। गई माय गई। बाबू। तोरा चोट लागि गेल? माय। हाँ। अगे तू अपना जमाई के कैला ना मारलही है गाय? जमाई के कहाँ मारलियै या? कते झूठ बात सखन ते नहीं मारलही? गइलो नहीं गई, जमाई नहीं बेटा समझ के हाटन डांटन दऽ देलियै या। बेटा समझ के? मारि देलक। गई गई ये ये माय। हाँ। समझलिए ना? हाँ, समझा देलियै। हाँ। देख, तोरा जते मन होय हो तते मार, हम नहीं कुछ बोलबै। कैला कैला कैला? कोन बाव काम देतौ से कह। तोरा गोर नहीं है? हाय। हाथ नहीं है? भारत माता की जय। की बाला, जब गोर हाथ दुनू है दीदी आ पांग धिया पुता रहे है तऽ मतार बाप झेले। तोरा तऽ देह में पूरा सब चीज हो। ओय। तऽ घून हो लागि गेल कमाई ना में। कथी बुझै छी? दोसर के मतार कनिका बेटा बेटी के छूट देलक त एहन एहन बेटा मतार के गर्दन में छुरी लगा के कहलक पल्सर का साहेब से बुझै छी रे अखनी कमाई के उम्र है हमरा त तो हमरा से पूरे कमा कमा के खा लेबे आ हमरा खाए बेर में तो तहिना ठोकरा देबे। से बात नहीं कहलिए, एते धन संपत्ति त कथी करबै? रे मरकी वाला रे जना जे आदमी बाप मतार के नहीं भेलै से सास ससुर के हेतै। आँय? नहीं, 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 बस, बस, यारो मार ना। मार मार ना। ए ये प्रेम कर छै तू हमरा से। आइ गे तोहर बता रही हमरा मारी हो आ तू ठिठियाइ छै। आइ आइ हां हमर मतार मारलक त अहाँके दुख लागि गेल। अरे बा हो केकर सास मारते जमाई के तो दुख नहीं लगते? पूछो त सबके। मोर की वाला नहीं त नहीं बुझलियै। कथी? ये माय यहाँ के बेटा मान के कुन हाटन डांटन द देला। ओहो आ बुझली बा। तै दुआरे हम सोची छलियै कि कोनो सास अपना जमाई के ना मारते। मम्मी जी मम्मी अहू ना आइ बेटा मान लेली त कहि देती बस भऽ गेल। हाथ उठाबै कोन जरूर छलै कहू त? गई दैया गई एहने के कहै हे हर कौआ थुथुर कौआ आ जा जा मारे त त पौआ। पौआ ना हम पूरा पसेरी छियै। बपहिया के आवा दे या कतऽ गेलियै मनसा बाबा? हाँ ये मनसा बताए। ससुराल हमारा खुशी बैठी छै। हटो हटो। कोन इंडा ने सब हो जई है। हाँ ये अइया छियै। हाँ गे बेटी बाबू एलो गोर लागि गेल। गोर लगै छै बाबू। खुशी रह। ये हाँ सुनो ना मेहमान रहि गेल। मेजबान रहि गेलै। बेटा बना के रखलियै या। बेटा बना के त हमर बेटा अहाँ के के भेल? बेटे हेतै ने। की वाला त एहन बानर बाप रहतै जे बेटा बिगड़ल जाइए हटतै डटतै नहि। से बात। हाँ आइ रे सर। बाबूजी गोर लगै छी। खुशी रह। आह बुझाइ सठिया गेलियै। हम अहाँके सार नहि अहाँके जमाई छी। अच्छा सार कहि के तू ई बात बोल, राजा के बेटा छी कि महाराजा के? बुझाइ बुढ़वा पागल भऽ गेलै। समधियो के नाम नहीं मालूम हवा। यौ हम ने राजा के बेटा छी आ ने महाराजा के। हम तो अपना बाप फटलहवा के बेटा छी ना। आय काम काम करबी। गई my गई भगवान। गे गे बाबा सिर ऊपर भागल गे। गई दया गई दुनू प्राणी मिल के हमरा घर वाला के मार देलकै। गई साँइ ला कते झोंक होइ छै। साँइ के मारलकै त चिचियाइ है। अखनी बाप गुरैक जितौ मुँह कान बराबर भऽ जितै। आगे my हाँ तू तो मारबे करले आ बाबू के अपना जमाई के मारी हो गई। गई गई बापो तोरा घर वाला के बेटा समझ के मारी है। हाँ बाबू मान लेलकै। हाँ मान लेतै की। गई दैया ये हो गए ये राजा जी ये ना रानी जी कैला यौ। याओ ना ये घर वाले पर विश्वास नहीं है। अरे रे अही के लागी तो हम पूरा घर परिवार सब त्याग देलियै। बाबू नहीं बाबू हाँ हाँ तोरा जते मन होय छौ तते मार। कैला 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 कैला। गई गई ये एक ठमन जाइया निशाना घाव भऽ जेतै पनाठी पर। भूल गेलै। यानी दवाई लोग कनिके कनिके के सब दिन दै है बुझलियै। हाँ अखनी बेटी के लगा गई दैया गई खाओ ला ने पुछलियै जो बेटी जो खाना खा ले चल चल जा खाना हे बौआ हाँ गई टिफिन में तरुआ हो तो निकाल के खा ली। हो तो खा लेबै। तरुआ रे भरुआ कथी खइबे? तरुआ खाइ के मुँह भूख लागल। केना नून दै? आय तेल केना दै? नहीं मालूम। रे मरकी वाला बाप के होटल में खइबे त केना मालूम रहत? कमैबे तब ना खइबे। बाप के होटल है त नहीं फटलहवा के फटले चिटले होटल है। नहीं हमरा रे मरकी वाला निकम्मा बन के कते दिना जीवे कैला बोझ बनबी दोसर पर। आय हाथ पैर चलो ना जो ना जो ना खेते में काम कर ना ट्रैक्टर पर जो ना माटि ढोई। हाँ ठीक ठीक आगे बात कमेबे तब खेनाइ तरुआ खाइया तरुआ बाप जिनगी ने।